हम नहीं जा पड़े नहीं जा चल, पड़े सार तू पढ़े ला नहीं जेबे, जल्दी चल। तू चला जा, हम नहीं जा पड़े हट। ए, तुम्हारे चकेला हमरा मार छी। रे, ई सार सब बहस गेले दोसर के धिया पुता संगे, बैठ पढ़े ला नहीं जाए बेटी चोद। केतना ने पढ़ै ला जाइ छै बुआ, पढ़। साला बिगड़ गेले पूरा ई। पढ़े ला जाए के हा, तू जा पढ़े ला, हमरा नहीं कह पढ़े ला जाए ला, हम नहीं जा पढ़े उड़े ला। देखी बुआ, पढ़ लिख, बुझली? पढ़ लिख के नौकरी ले, पाइ कमो। ई गाज पीबा छोड़ा ऐसन से घूमैत रहै छै हर वक्त, ई घुमला से नहि हेतौ, बुझली? पढ़ लिख नीक। ए, तू अपन बेटा पर ध्यान दह न हो, हमरा हमरा पर कोन जरूरत ध्यान दे के? ए, हमरा बेटा बारे में न सोच, बुझली? आइरो आइरो सार ई हाँ। छोड़ दे अभी ना, मार पढ़ते। नहीं नहीं। पढ़ते। तू बच्चा है, समझ। ए, तू हमरा बात के समझाबा न हो, हमरा केला मारे हा। बात कहै छै त लोग सार बच्चा है, पढ़तै। पढ़त लिखत से नहीं होय है खाली जते- बुआ जते- नहीं पढ़बा त नहीं पढ़बा, तो पढ़े के हा, जा तू पढ़, हम नहीं पढ़बा त नहीं पढ़बा। तो जो जो ओ चले चले, ओनाहिते भऽ जाइ के, नहीं तऽ तू नहीं पढ़ै छी ताहि दुआरे तू हमरा हमरा मारि देला हो, आब हम नहीं जाब हो। चल चल, ओनाहिते पढ़बे लिखबे से, ताहि दुआरे हम तोरा समझेबौ, दोसरो के समझेबै, तोरे समझे, तू छै हमर तऽ हम तोरे समझेबौ। नहि, चल चल। नहीं चल। तू हमरा मारि देला, आब हम केला जाओ चल। स्कूल। पढ़ लिख, तू की लेबे से बाज। हमरा तू 1 रुपया वाला अठन्नी चॉकलेट कीन के देबा। चल, अखन ते कीन दै छौ, लेकिन पढ़ तू, चल चल। ठीक है, चल। भैया है दुकान हो, हमरा कीन हाँ। दे। हैया दुकान मिले, चल ले, कोन लेबही? हम ई वाला लेब। नहीं, ई वाला ले ना बन। की लेबह बौआ? ई वाला ले ना बौआ, बड़ नीक नहीं, हम चॉकलेट। इएह लेब, हम ई ई वाला लेब। नहीं नीक है? नहीं, ई नीक लागे हमरा। अच्छा, एगो ई दऽ दियौ तऽ अहाँ। दऽ दियौ। तऽ इहो वाला कीन दे ना। ना, ई तऽ लेबे करै छी तऽ ई कथी लए लेबै? दू दू गो हमरा घाटा लगेबै तू? तऽ इहो कीन दे ना, इहो हाँ। नीक चल। लागे। इहो कीन देबो, लेकिन पढ़ै लए जेबही ना? हाँ, रोज रोज कीन देबो। अच्छा, ठीक है, इहो दऽ दियौ एगो। दऽ दियौ एगो। हाँ। तऽ चल। ठीक है, पढ़बही ने आब? हाँ, हाँ। हाँ, तऽ चल, पढ़ै लए चल। पाइ नहि देलियै यौ। ए, अबै छी, अबै छी तऽ दऽ देब अहाँके पैसा। 5 minutes later. हाँ बाबू, अरे सुनिए ना, हम अभी बच्चा को पढ़ा रहे हैं, ठीक है? हम बाद में करते हैं आपसे, ठीक है? सुनिए ना, एगो एगो दीजिए ना हो, एगो बाबू, एक। ई सार मस्तारवा तऽ बुझैया छौरी मौगी में लगल, हरदम मैडमे से लगल रे हे। अच्छा बाबूलाल। मास्टर साहब, प्रणाम प्रणाम। खुशी रहो, खुशी रहो। ई की देखऽ हाल तऽ चाल? हाल चाल तऽ ठीक है, लेकिन हमर ई जे है ने, पढ़ै लिखै में एकरा मने नहि लगै है, बहुत बोआइत रहै है गाछी अच्छा, ई वृक्षी। जब पहिनहुओ अबै छल, लेकिन अभी कते दिन से अहाँके बंद कऽ देने है एनाहिते एनाहिते। सब दिन एकरा हम कॉपी किताब लऽ के, बैग लऽ के भेजै छियै तोरा लग, की बुझलह, पढ़ै लए आ ई मास्टर साहब लग बुरा केला करै छै? कथी कहै है? ई तऽ हम तोरा लग जे ओकर बात कहै छह बेफालतू के, से कहै जे हमर बुराइ कथी लए करै छह। नहि नहि, अरे बौआ, एहन कोनो बात नहि है, बुराइ वाला बात नहि है। अहाँके डेली जे पढ़ै लए भेजल तऽ हमरा लेबाक चाही ने अहाँके। जे यौ। कहैया से कीन दै छियै, जे कहैया से कऽ दै छियै, आ तैयो पढ़ै लए भेजै छियै, बैग लऽ के चलि जाइया आ स्कूल से भागि के दोसर जगह खेलैत रहैया, यौ, बौआइत रहैया। हर चीज में ई मना कर दिया, हमरा कुछो नहीं दिया कीन के। हम चॉकलेट लाते जीत गेली तो मार पीट के कीन। अखन तो दूगो चॉकलेट हम कीन देलियै जे जा पढ़ै लए के, नहि तो पढ़त हमर धिया पुता। अच्छा, अहाँ एकरा कपड़ा लत्ता खोलनी यौ, सार के हम भरि रास्ता मारिते पिटते एलियै, एगो शर्टो खोलि के फेंक देने छलै ओ। अच्छा, कोई बात नहीं, आइ सार के एते गैर फेर के एकरा टास्क दै छियै ना, से भरि राति पढ़िते रह, टेंशन नहि लिअ। देखै छह बौआ, कते नीक ई पढ़ि रहल है, तोरे सनक धिया पुता है, कते सुन्दर जकाँ बैठल है आ पढ़ल है, पढ़ै लिखै है, देखै छी कते ध्यान से पढ़ि रहल है, आ तू बुआइत रहै बड़ी छह। मस्त बच्चा है यौ ई, डेली अबै है, डेली पढ़े, एकरे साथ में इहो रहै छलै, लेकिन पता नहि किया ई दुनू बिछड़ गेलै। सएह ए, देखियौ। ई सार पागल या, हम एकरा लग जते बेर बैठे छी तते बेर ई छौरी मौगी के बात करैत रहैया, गाजा भांग पिए के बात करैत रहैया। तऽ मास्टर साहब, हम चलै छी घर पर, बहुते काम धंधा है ठीक हमरा। छै, ठीक छै, अहाँ सब जाउ, आब हम एकरा ई जे है ने, सार के खूब मारि पीट के जेना पढ़ा, लेकिन अहाँ पढ़ाउ, की बुझलियै? ठीक छै, अहाँ टेंशन हमरा नहि लिअ, नाम जाउ। उठेबाक चाही एकरा चलते। एकदम एकदम, अहाँ जाउ, बैठ बौआ, तऽ बैठा बैठा बैठा। ए मास्टर साहब, अहाँ ज्यादा जे हमरा टैक्स देबै तऽ हम पाइ ओ नहि देब अहाँके। अरे बौआ, देखा, तोरा बाबू के सामने कहलियै कि मतलब तोहर बाबू ना हमरा महीना नहि देतै पैसा, तऽ तोरा बाबू लए हम बड़ाइ नहि मारबै तऽ केना हेतै, से कह पहिले आब। अच्छा, हाँ, तऽ एनाहिते पढ़ब मास्टर साहब, हमरा ज्यादा कुछ नहीं चाहिए, टैक्स उक्स कमे अरे तू देबै। छोरी मोगी में लागल रह, हम कहाँ, तू लागल रह, हमरा से कोन मतलब? आया हम आया फोन धरबै छी, आराम से बात कर रहल छी, अहाँ अहूँ कोना में जाके बात करू, बस भऽ गेलै, टाइम पुरतै आराम से चलि जायब, कहबै बाबू के अच्छा या देखियौ टास्क देला या भऽ गेलै। ठीक ठीक, हमरो मास्टर बनाबि गेलो। हाँ बाबू। देखियो सर, यो अहाँ जैसा भी कहलियै, छोरी मोगी में लागि गेल बाबूलाल के बेटा। अरे उ छोरा नहीं सुधरे वाला है, बाबूलाल के बेटा के जिंदगी में नहीं सुधर सके, तो ओकरा बाप के तरह मनाई टाइल के भेजलियै से हमरा पैसा के जरूरी है। अहाँ आराम से पढ़ाई करू, ओकरा छोरी ठीक है, हम तऽ पढ़बे करबै। बस अहाँ पढ़ाई करू। हमरा माल पे फोन चलि एलै। हाँ माल, अरे सुनू ना, अभी विद्यार्थी सब बैठल है, बाद में करै छी अहाँके हम, ठीक है? एकरा ओकरे छुट्टी दऽ दै छी अहाँ। ठीक है बौआ सब, तऽ ठीक है, आब जो जाय जाय जो, हमहूँ जाइ छी आब। जो पढ़ाई लिखाई भऽ गेलो तोरा। अच्छा कोई बात नहीं, जे पहिलुका दिन छौ ने ओहिके रिवाइज कर ना, जो ना आराम से, आब जाय जाय जो। नमस्कार। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल यार, कमेंट में जरूर बताओ। अगर अच्छा लागल है तो जरूर अहाँ सब सपोर्ट करब और सब्सक्राइब जरूर करब एहिके। लाइक सेहो करबै। कमेंट सेहो कऽ देबै, शेयर करबै।